छी रे रे बाज ना की भेलौ महंगे की भेलौ चॉकलेट लेबही ना तब कुरकुरा लेबा ना तऽ दूध खत्म भऽ गेलौ चुसनी में ना रे टुनकी वाला तऽ की भेलौ बाजबी तब ना बुझबै रे महंगे खाली मैं मैं बकरी के बच्चा नहीं कर तू आ बाज नहीं रे बाज ना अइया बौआ कलम आय अइया कलम रे तोरा रोज के नाटक लगल राति क आय अखन हम कहाँ लऽ के जाइए तोरा रे चुप ना रे देखै नै छी चार लगबै छियै बजने एकदम से कान कान के भूखे ने हमरा अइया कलम रे तऽ केतौ लइयो देबो तऽ चार लगबै दे ना हो जाइ छथिन आ ठुनकै छथिन खाली जुअल चले गेल जुअल से जोर से लागि गेलो तऽ रुक जो चला प्लीज रे छोरा पेंट में नहीं कऽ लिए बुझाता एकर बाप के तऽ कनियो बुझा सद्बुद्धि खो गेल छै कि की एते बेर कहलियन जे घर में एगो शौचालय बनवा लिया ई राति बिराति के धिया पुता के लऽ कऽ हमरा नहीं जायल होइया गाछी बिरछी में तहन तोहर बाबू लऽ कऽ नहीं एतौ किछो कहबो तऽ कोनो बाते नहीं सुने हो चल ना जल्दी जल्दी चल जल्दी अभी हम केना जेबै तूहे बताई तऽ आज हम छोड़ के जाइए रे एगो रोज के तोर नाटक भेलो जखने खाना चढ़बै छी तखने आबै छै पेट में पेट में ए, उठ ना रे टुनकी वाला। ना हम ना हम नहीं जाब नहीं जाब नहीं जाब नहीं जाब एतऽ बैठ के एतऽ फिर लिया बुझले ना दूध दूध और पिए है देखे ना ठुनकै है टाटी वाला के कहत कहत सही में हम थरथर भऽ गेलौ जे एगो घर अइया कलम नहीं होइ छै तऽ एगो टाटो के घेर के बना दे तऽ शौचालय सेहो नहि पार लागै टाटी वाला सँ हमरा ई बच्चा परेशान परेशान कऽ कऽ रहल आय ने फुनकै छ से आ न रे आ चल चुपचाप चल रे चुसनी छोड़ ना ना हम नहीं चलब बाप रे बाप गधा ता एते गो भ गेले हन तहन चुसनी लऽ के तू जेबे बाप रे दांत एते गो निकल गेल छौ तहन जाके तोरा बौआ बुझे नहीं एको रति आबे लेकिन फेंक न रे रख न की बात छौ देख लेतो ता ओ मैया कलबे तो पेट काली लते बाप रे रे छौरा रे तू हमरो ने जिए देबा परेशान क दे रे फेर ठुनकैया देखै छी देखी न रे एते राति भऽ गेलै हम तोरा कोन जंगल झाड़ में बैसेबो साँपो कीड़ा रहे राति क से ने जान पर चपलो आर हम ने पहिरलहुँ काटो खुसा हमरा गड़ि जायत पैर में चल जल्दी आ चल रोज के लेकिन बौआ तोहर नाटक भऽ गेलो हन अब देखी ना बौआ चारो कात घर छै रे हम केतना तोरा राति बिराति लऽ जइयो रे चुप ना लोक के जानबै छी ऊँ ऊँ कऽ कऽ रे बौआ रे उतर ने थे कऽ लेना उतर हे नुका के करिए ने जाके गाछ में कर गन गाछ में खराब कऽ कर गन जल्दी करिए नहीं तऽ केओ देख लेतो तऽ पता नहीं की कहते हमरा बाप रे बाप दूगो लोको देखते तऽ हमरा थुकबे करते जे घर में शौचालय नहीं बनबेने छै खाली हमर घर वाला के एने से घूमे से फुर्सत नहीं मिलैया से नहीं जान पड़े रे माय गे अरे जल्दी कर ना रे चुना लाल अरे क्यों आइबो जेते रे हमरा डर लगे जल्दी कर ना बाप रे रे हमर भंसो जरैत होते रे छौरा जल्दी करबे कि नहीं करबे हम चलो जेबो छोड़ छाड़ के जंगल में पेट में ममोल दैया ऐ के छी ए ए के छी ऐ ऐ ऐ कनको अहाँके शरम नहि लागे है ऐ उठ ऐ हट लेने आना रे ऐ केहन घर के छी अहाँके शरम नहि लागे कनको लाज में आ जाए कि नहीं ऐ देखो तो की भेलन कैला एते बजने की छथिन? भेलन हाँ हाँ, हमरा घर के सामने में किया झा झा फिर वापस एकरा बाप रे बाप अच्छा कोनो बात नहीं छै बच्चा है धिया पुता है तऽ बच्चा है धिया के गलती पुता लोक है माफ नहि हैं, करै है। घर में आप शौचालय बना ले हो है ई तऽ देखा ठीके तो ठीके सकल बात से तो कहै आगे है कन बड़का घर के अमीर घर के आ साड़ी तो फैशन वाला पहनने है कन आ आ घर में एगो शौचालय बनाना में शर्म लागे हन अच्छा ठीक छै कक्का हमरा से गलती भऽ गेलै हमरा नहि बुझे आबि एलै ताहि लऽ कऽ हम चलि नहीं गेलियै बच्चा बुझे के नहीं बुझे तो केकरो घर के सामने बजा के फिरा देबै ये से बात नहीं छै हमरा घर में शौचालय नहीं बनल छै ना ताहि दुआरे शौचालय नहीं बनल है तो की हमर गलती है हैं पेट में नहीं खाइ छियै देह में ओढ़े पेढ़े नहीं छियै से कहू ना से ओ बुलबा हमरा माय के किया बात को चाबो हे, चुप रह। तोरे खातिर बात सुन रहल छी छौड़ा तोरे खातिर तोरा बाप के बात कहता हम पागल भइए गेलौ अब तोरो चक्कर में हम लोग से गार बात सुनब मुर्गा मसला नामे खात नामे होता आ एगो छोटको शौचालय ने घर में मनेता जे रात बिरात के दूसरा घर के दरवाजा के सामने एता बच्चा के लके आ खुद चले ता बैठे ला कनको अच्छा, लाज सुनत लिहाज ना। नहन देह में सुनत ना आइ तारीख से एहन गलती नहीं होते हमरा माफ कर दत बुझलखिन माफ कर दो तो जाइ छियन हम आइ के बाद नहीं होते एहन गलती हम अपन माफ घर वाला कर के देतन। कहबे बना देते यह एक बार केलक साल एगो आके 1100 रुपया का जुर्माना हम ले नहीं है बाप रे ठीक। ठीक है कक्का, हमरा माफ कऽ देथुन, आब नहि माफ करते कऽ हमर धिया देथुन, पुता माफ एहन कऽ गलती। देथुन, गलती कऽ दिया और माफ कऽ देथुन। ज्यादा अहाँके गलती बुझाया तऽ घर में कहियो घर वाला के शौचालय बनवा देत जे ई राति बिराति के नहीं भटकब। और कोनो दोसर भऽ जाइ छै, गार बात सुनाबै छै लोक से हमरा तू। अलकलब। तब मुँह माथा के पका तऽ दे। आ चलि एतऽ जेनाकि बाप के जिरायत हन कन। जात न कक्का, हम जाइ छियन। जात न, कतऽ जाउ? घर जात न, जतऽ से एलखिन ओतऽ जात नहीं। घर जात न, सब पता पेट में खेतन मुर्गा मसलम मछली ला दी ये ला रे, आ एगो शौचालय छोटका नहीं बना होय हन इनका सबके। अपने बाप देखै छी कते गंदा। यह सब पूरा रोड के घिना के रख देन है कन, ताले भी बिसी लगा होय हन। की भेल रे? आ घर में शौचालय नहीं बने त और कर, और कर, और कर करे छै। चल चुपचाप हियां से, बुझली कि नहीं? चल तोरा घर के गेट में हगबेबो, बुझली ना? तकर बाद तोर बाबू से पुछबेबो तब बुझतौ बुढ़वा। अरे चुप ना रे, गिरिया छै बाप के नाम लगा। चल चल चल, चल। और अलकलब। कर, और कर, चल एने चल जल्दी, तोरा हम अभी ना सीधा करबो। हुनका कहला छै आब चुप भऽ जो, बुझली ना? आब अंगना चलि एले, जतऽ मन छौ ओतऽ तू आराम से फिर सकै छै, बुझले कि नहि बुझले? अते नहीं पिलाब अपन गोले। ओहो, अपन घर तोरा देखाय छौ ना, आ जखन लगै हो तखन जे हम लोग के घर में लऽ जाइ छौ तखन नीक लगै छौ, बता ना? आँय? जो जे कर के कर गन, हम जाइ छी हमर खाना बनबै के, खाना हम हमर अते है, हम अते कॉलेज हम कर ना जखन हम जतऽ मन हो, चौका तोर कऽ बाप दै छियै तऽ। अरे, एगो बात सुन ले, तोर बाप से हम पुछबेबो जते तोरा मन हो से तू जो कर। ना हमरा ठीक नहीं छौ, कर। कर। हम अते कॉलेज है जबटा। बाप रे बाप, हमर तऽ खानो देखी न आ दैया आँच हमर पूरा मिझा गेलै, खाना चढ़ल छलै। बाप रे बाप, आँचो आर मिझा गेलै से नहि, छौड़ा के चक्कर में हमरा जे नहि से भऽ जेतै घर में। एकरा रोज रोज लऽ कऽ ई टाटी वाला के हम जाइए अंगने अंगने हगबाबै मुतबाबै लेल। अकर बाप जे है ने कहियो जिंदगी में नहि सुधरते, हमर नहि बात सुने वाला छथिन। कहैत रहि गेलियै जे एगो अंगना में बना दियै शौचालय, आ तब नहि बात सुनै छथिन। मरता क्या ना करता, बीवी बच्चों का पेट है भरता। मर आई रे बाप, ए रे, सरवा कहीं का रे, फट, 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 फट। घर के घिना का छोड़ देला है, झाड़ा फूके के जगह है रे, झाड़ा फेंक जगह है। मत जा। है, गे, ओतऽ तू की कर छी गे? देखै ने जे प्याज काटै छै से की करै छै? अच्छा राजा देहरी के घुना देने झाड़ा फेंक का से तू समझे ना कबे? ए, छोड़ा केलकै हन ना तऽ जा आ पोछ दियौ गन, बुझलियै? लेकिन हमरा बताउ नहि देखाउ। हम पोछ दियै? नहि तऽ हम जाइए पोछ दै लेल ना। तोरा की करना हो? देखी तऽ देखली आँख में पत्थर जे बनल देखली। ई तऽ देखली। कमे केलका, हम तऽ चाहै छलियै जे ओतऽ से लऽ कऽ एतऽ तक सौंसे छेड़ दौ जे अहाँके पोछे पड़े। ओ तऽ तू ही छूट देलियै ने एकरा? नहि हँ देबै, किया नहि देबै यौ? अहाँके चक्कर में 5 दिन पहिले तऽ हम जरलाही काकी से सुनबे केलहुँ गारि आँय। हाँ। आ फेर आइ हम सुनलहुँ हन गारि कक्का सँ। तू कथी चाहै छ? कथी तू चाहै छ? कथी हम चाहै छी? हम इहे चाहै छियै कि आइ और अब भी इहे वक्त अहाँ शौचालय बनेबै तऽ बनेबै, चाहे जेना हो, लेकिन ओ बनतै। तऽ तू एहि पर उतरि गेला। हाँ, हम उतरि गेलियै कहलकै पूरा। शौक दिना लरम भुटिया खोरे सैया नून रोटी, तू कह दू शौचालय में जाकर शौच करबे हाँ, नहीं? तऽ की तऽ जाओ लोक के अंगने अंगने जाओ कि दूरा दरवाजा जाओ कि खेती ये पथारी जाओ। एकटा पाई से बने है शौचालय हैं? नहीं। ओहिमे कम से कम जे 1-1.5 लाख रुपया खर्चा होय है। यौ हमरा न भाषण नहीं दिया, हम अहाँके कहि देलहुँ ने जे आइ तारीख में हमरा चाही तऽ चाही। ई बच्चा के लऽ कऽ हम बताउ एते राति के गेलहुँ, सांप कीड़ा नहीं रहै जंगल झाड़ में? गे तू सपना देखै छै आँय? कथी सपना देखै छी? भरि गांव के लोग सब जे खेती पथारी रोड पर सड़क पर जहाँ तहाँ जे झाड़ा फिरे चलि जाइ है, हम ही जाइ छी कतौ कतौ जाके फिर अबै छी। हाँ, तऽ आँय? ऐसे ना आ तू शौचालय में फिरबा गे? ऐसे लोक बड़ नीक कहि देत, कहत कि बाप रे बड़ नीक काज करे की, अपन तऽ नाक कान कटबेबे करै छी, साथ में हमरो कटबाबै छियै। अहाँ बनेबै शौचालय नहि? केना बनेबै? अहाँके तऽ बाबू होत से आबि कऽ बनायत। कहाँ से? कहाँ से? पाइ रहतै तब ना। चुप ना। आँय? पाइ रहतै तब ना, सरकार जे देलकै से की केलियै? ये तऽ 12,000 रुपया में की होइ छै तो ने पता हौ? यौ सरकार तऽ उहो 12,000 देलक आँय, आ जखन अपना पर रहत रहे तखन केना करतियै रहे? तखन तऽ लागे एगो ईंटो नहि खसत रहे अहाँ बुते। 12,000 देने रहे, लेकिन कहलियै एहिमे कुछो नहि होय वाला है। हाँ। तऽ वएह पैसा जे है गाँव बाग वाला में ढुला देलियै। तऽ एतेक हाँ। दुनिया में मिलत एते आदमी नहि बनेलकै? आँय यौ, सब अहें ना कि मूर्ख छै की? अहाँ बनैयो, आइ नहि बनेबै तऽ हम अपन माय के फोन करै छी, हमरा घरे फोन बुते करै नहि छी। होतौ। तऽ तू नहि जकरा होत। मन तकरा तू बजा ले। हां त हाँ। ठीक छै, हम बजबै छी तू अपन माय माथा के। पर चढ़ि गेला हँ। हाँ, आँय? बड़ा माथा ई पर हम चढ़ि जाय गेलौ। बस मिट्टी में झड़ा फिरे ला, गांव मोहल्ला के सब जा जाय के रोड पर खेती में ई एकरा हम अपना बजबै शौचालय छी करवा दिए शौचालय जकरा हाँ, मन तकरा माय। बजा तू। हेलो। हाँ। गोर लगै छियौ। नीके रह। ठीक छी? हाँ, ठीक छै। तू सब ठीक छी? मेहमान सब ठीक छथुन? दूर जो, हम की ठीक रहबै गे? हमरा तऽ देखै छी घर में लागे बज्जर खसि गेलै हन। तोरा जेना होतौ माय तेना तू अभी आबै। जे की भेलो गे? तू आ ना, हम तोरा बतबै छौ। हम रखै छौ माय, जल्दी आ अभी के अभी। ज्यादा गाल नहीं बजा रे, कुछ कौन लेतो तोर बे, बुझला कि नहीं? आबै बुझला? दियौ ना, तकर बाद अहाँके पता चलत बड़ा जे काबिल राजा महाराजा के ई बेटी है। जाइयो आँय? ना। कि हमरा तो दे मुकदमा कह देते आ के फौजदारी कह देते। जाके पोछियौ ने यौ, अब यो लाज नहीं होइए? हमर माय आबै वाला है। के पोछू पोछते? ना। हां, जा, प- खेल रहा। यौ, छोकरा के मारै छै? छोकरा के भाई, मारै छै? ई पोछतै, ई। जा जा जा, हे हे। ई पोछतौ। जा। ए, बच्चा के किया मारे जाइ छियै? मारबै नै कुकाला के। आँय? ई घर घिना कर रख देलक, घर घिना क। मेहमान, ई कोन गति छै आइ जे बच्चा के मारै छै? दाइ गे के, कथी ले हमरा फोन केलही? हे ले, एहिमे मिठाई छौ आ दूध के बोतल छौ, बौआ ले दिहे दाइ। माय, मिठाई आ दूध के बोतल लऽ कऽ हम की करबौ? की भेलौ? तू तेनाही ने फोन केलही अकचका कऽ जे हम दौड़ल लिया, पूरा बातो ने मोबाइल पर तू बजलीही। की कहियो माय, हम तोरा की बतैयो, हमर तऽ नसीब जे लागै छै ने, एकरा से बियाह केलियो हन तऽ लागे हमर नसीब फूटि गेलौ। की भेलौ? की भेलौ, सबके घर में देखै छै माय कि शौचालय बनल छै आइ, आ तहन हिनका हम कहबो शौचालय बना दियो, बना दियो, से ई नहि बनबै छथिन। आइ पता हो तोरा, अभी बौआ के लग गेलो बाथरूम, एकरा लऽ कऽ हम गेलियो करबै लेल। मनसुखा काका नहि छथिन हमर, तिनकर बाड़ी हम गेलियै लऽ कऽ करबै लेल। उ देख लेलकै, एते हमरा गरियलको माय, एहन तरह तरह के बात बजलखिन उ हमरा पर से नहि जानि पड़े। दाइ गे। पाँच दाइ। छओ दिन पहिले एनाहिते जरलाई काकी देख लेलखुन अपन बाड़ी में, उ ओतबे बजलखुन। लोक हमरा ताना दैया से नीक लगै छै? हिनका से पूछी तू। बाप रे बाप। इहो से नहि माय। मेहमान, ई कोन किरदानी भेलन? इहे देखियौ तऽ, हमर पूछ ने तू। बेटी ठीके नहि कहि रहल छै। हम माय तू बताइ, हम एगो औरत भऽ कऽ हम बन बाद में राति रे बिराति रे जखन लग जाय है आदमी के तखन ई सब चीज तक अपना बस के नहीं रहै छै, जाय पड़ै छै, चलि जाइ छै। दूगो लोक देखै माय एते रंग रंग के बात बजतौ जे हमरा तखन करेजा फटैत रहै, कनैत कनैत ओरन हम घर में लगा दै छी। देखियौ तऽ। कहैत रहि गेलियै जे यौ एगो बना दियौ, नहि अहाँके पैसा ये, टाटे के एगो तब तक बनवा दियौ, सेहो नहि पार लागे हिनका बुते। मेहमान, ई की सुनलियन? ई कोन किरदानी के सुन भेल छनि? पिछले महीना में तऽ हमर बेटी फोन केलकै रहे जे माय गे, हमरा घर में नहि छै शौचालय। तऽ फॉर्म भरलकै हन तऽ देलकै हन सरकार 12,000 रुपैआ, तऽ तब तक टेम्परोली जे छै से बना लै छै शौचालय। कहाँ से बना दिए हम आय? देखथिन जे ई दाइ। 400 रुपया देहारी हम कमाई छी, घरे के मेंटर में खर्चा भ जाइए, तेल रे त नून रे त सब्जी रे त साग रे, आय पाइ कतऽ से एतै? सुनथिन तऽ, ई 400 रुपैआ कमाइ छथिन, लेकिन सरकार जे 12,000 रुपैआ देलकनि, क्या ओहिसँ नहि बनेथिन रहे? देखियौ तऽ, गाँव ये गाँवमे बारह सब बनलै। हजार रुपया देने छलै, लेकिन ओहि पैसा से भऽ जेतै शौचालय? अहीं कहियौ ने। मेहमान, एते जे गोसाइ छथिन तऽ टेम्परोलियो तऽ ता हेतै रहे। आब कहथिन जे हमर बेटी ई जुआन जहन भऽ कऽ लबकनिया भऽ कऽ आ राति बिराति जहाँ तहाँ गाछी बिरछी जेतै, खेत खरिहान नहि खेतनि, अगर दिने के जे छै से ओ सब माने वाला चीज छै? इएह जाइ है, गांव के कतेक लोक जाइ छै खेती पथारी में, रोड सड़क में। आ अखनी जे रोड बनले नयका ढलौआ वाला, ए चंदन छिलकै है उ साफ सुथरा आ से चिकन जगह छोड़ के आ कोई शौचालय बना दिया, शौचालय बना हे दिया। सुनथिन, जेना बुझाय मेहमान। बाप कमा के धो ई गेल। जे छै से हिनका दिमाग नहि छनि जे एहन बात बाजि रहल छथिन। आँय, रोड बनले हन जे 10 के चले वाला के ओतऽ गंदगी फैलबै ले एको रत्ती ज्ञान नहि छनि हिनका। नहि, हिनका ज्ञान वाला बात कहै तऽ ये नहि तऽ नीक गांव लगै घर छै के लोक हिनका, जे से करैत बुझलियै? आ रहलै हन वएह काज ने ई करतै। मेहमान, ई ई नहि देखाउस हेतनि। करतै। सुनथिन, एतऽ जे छै से हिनका शौचालय बनबऽ पड़तनि आ नहि बनेथिन, हिनका लाज लिहाज नहि होइ छनि तऽ हम बेटीके लऽ कऽ हम चलि जाइ छियै आ जहिया हमरा हिनका बुते नहि होतै तऽ नहि होतै, हमरा पाइ कौड़ी नहि है, ई जे जे कहतै से से हम कहला तैयार नहि छी। बिहारमे जब हमर बेटी एलै तऽ नहि शौचालय बनेलखिन, फेर की कहलखिन जे दुरागमन मे हेतै बसते रस्ते तऽ माइए शौचालय बना लेबै। आब कहथिन जे हमर बेटी बाल बच्चेदार भेलै, हमर बेटी तऽ दुख सुख के केनाहु कऽ घरमे बिता लेलकै, लेकिन राति बिराति बच्चाके लऽ कऽ केना खेत पथार जेतै, केना सड़क पर जेतै? ई नीक लगै छनि? साँप कीड़ा छै, रंग बिरंग के कीड़ा मकोड़ा छै। अगर कुछो भऽ जेतै तऽ हाथो तर के गेलै, पैरो तर के गेलै। ई कोन दिमाग छनि हिनका? हाँ, जेहन बात कहि रहल छथिन, हठ बनल छथिन। माय छोड़ दी, चल घरे चल। कम से कम हमरा हुआ तो शौचालय है ना, हम हुए रहब। चल, हम बउआ के ल जाइ छी। छोड़ दी हमरा। हाँ। नहीं तो रह दी। चल दाइ। जा जा जा, ई कोन बात बजै छै का? आय? ठीक है, बात त कहै छी। हमरा छोड़ के चलि जेबै नहीं रा? मेहमान, करू यौ? जहिया हिनका घर में शौचालय बनि जेतै तहिया हमर बेटी हाँ, अयतै। हाँ, देखियौ माँ, एहन बात नहि बजियौ। अरे बहु बिना से केना रहतै? आय, अहाँ नहि कहावत सुनलियै कि कह गए जादो जी संतो, बहु बिना केकरो न बनतो। अच्छा सुनथिन। ताहि दुआरे हमरा से जे बहु के जुदा नहि ई बात जे छै से कहि रहल छनि तऽ हिनका से नहि हम जुदा करबै, लेकिन हमर बात मानथिन। एखने खानती लाथिन आ तुरंत जे छै से एहि जगह शौचालय खुनथिन। एतऽ देखियौ कते नीक स्पेस छै, कते नीक जगह छै। ओ लाथिन खानती। टेम्पोररी तत्काल बना दिया। हाँ, टेम्पोररी तब तक बना देथिन आ ओहिके बाद धीरे धीरे पैसा हेतै तऽ बढ़िया बनि जेतै ये शौचालय। कैला बहस करै छै? नहीं बनेथिन, चल ना तू हो। नहीं नहीं, हम बना दै छी। अहाँ जिद केने छी तऽ हम बना दै छी। गे दाइ। लेकिन नैहरा नहीं जाऊ हमरा छोड़ के। अच्छा लाथिन। देखै छी ओहो केना अहाँ बनबै अभी छियै। तुरंत हम ला रहली हन। ला, अहाँके जब मन सोहाय है कि शौचालय बना दी तऽ हम बनाइए दै छी। बनाथिन। लोक के हर घरे घरे शौचालय छै आ ई कोन जे छै से दिमाग के अथी छलखिन लोक। आ तब देखियौ तऽ हमर बेटी बच्चा सब जाइए दोसर के बाड़ी झाड़ी में, खेती पथारी में। बौआ, आब बनि जेतो, आब तोरा नहि ककरो एतऽ जाय पड़तऽ की? हाँ। सुनै छी? की कहै छियै? अरे जब तक शौचालय वाला खद्धा कोरि रहलियै हन, तब तक जाउ ना, माय के कुछ तरुआ बरुआ सब बना दियौ ना, तब तक खेथिन। आँय? ठीक छै, लऽ जाइ छै माय के। जा। सुन ना। आब कहलियै तब बना रहलियै हन। भऽ जायत तऽ हल्ला करब की? हाँ हाँ। हाँ, ई भेलन ने जे नीक भेलन जे खुनै छथिन, लेकिन बढ़िया से बनाथिन। ठीक है माय, ठीक है। अच्छा के पंछुआ करा दियौ अखन तक जे ठीक है। पंछुआ ओकर बाद निकलके देबै। है। अहाँ करू ना काम। जाइ छियै। चल। मारबो तेहन चमेटा की देलियौ हम। सब्सक्राइबर बाबू रे, यहाँ सब की टुकुर टुकुर तकै छी? कहावत नहीं सुनलियै यहाँ सब कि कह गए जादो जी संतो, बहु बिना केकरो न बनतो? आय, एकटा बात अहूँ सुनने होबै यारो कि बेटी बियाह हो उस घर में, शौचालय हो जिस घर में। शौचालय बनेनाइ बहुत जरूरी है। सरकार जे है पर जे तरह तरह के योजना निकाललकै, लेकिन लोग जागरूक नहि भऽ रहलै हँ। आ ई हमरे घरके बात नहि छै, ई अहूँ सबके घरके ई बात छै। ताहि दुआरे हम तऽ सतर्क भऽ गेलहुँ, लेकिन अपनो सबके सतर्क रहैके बहुत जरूरी है, बुझलहुँ कि नहि? किएकि अगल बगलमे शौचालय शौच करऽ से, रोड सड़क पर जे है पैखाना करऽ से तरह तरहके बेमारी फैलै है। ताहि दुआरे बेमारीसँ अगर दूर रहै लए चाहै छी तऽ शौचके प्रयोग शौचालयमे करू, तखने अपने सुरक्षित रहब, नहि तऽ तरह तरहके बेमारी अहिना अहाँके जे है नुकसान पहुँचायत।